मौगी तो क्या निकल गए बकरियों घर में नहीं आ क्या नहीं जाए फिर बुझाइए बाहर गेल हबा फेनु बुझाइए बाहर गेल हबा आबे देखो साइकिल दे पर पटक न देलिए एकरा ई कहाँ रहिए घूमित आ गेले हाँ कहाँ गेल रहले इमली दीदी लगा छली कते ले जा तोरा घर कर आय अपना घर रहबे से ना जो तोरा चल अगने अगने रहै छै घूमी कनका चल गेल तऽ कथी भऽ गेल कनिका न जाइ छै तऽ पूरा तू चलि जाइ छै न ओहि घर में छै न ओहि घर में छै कनिका गेल रहले तू रहबे तब ने घर में रहबे ओहि घर में रहबे उहे बात कहैत रहलियो तभी से तोरा हट्ठो करी डेट के देखते रहते झगड़ा करे के मन तऽ कहू ने ड्रेस तोरा जानकारी हो कि ना हो कि ना हो तोरा जानकारी ऊ मौगी केते बिगड़ल है टोला हिला के रखले टोला ओकरा जो जाइ छै दोस्ती नहीं लगाबे मित्र नहीं लगाबे अब दोस्ती नहीं नहीं दीदी है तऽ कथी भऽ गेलै दीदी रहो चाहे बहिन कोन मतलब ओकरा घर जाके के असगरे नहीं निकलो नंगती नहीं मौगी हबो एक नंबर ही मिली उ जे नाम ओकर तेहने स्वाद खट्टा में खट्टा हबो ओकरा जोरे दोस्ती न करिए मिठ्ठा घोरि देबू सोझे ओकरा चल जेबै तऽ कथी करबै हम चल देबे हाँ तऽ कथी? अपने मन से चल देबे खल्ला उड़ा देबू तोर खल्ला उड़ा देबू सीधे मारिए दे ओकरा तोरा मारिए देबू चुप चुप घर का चुप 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 अच्छा फेनु कंते आवे क्या कुछ दियो लाठी का लाठी चुप कछु चुप मुझसे आवाज ना निकले के चाहिए जे कछु उतने करिए इमली जोरे फलना चिल्ला जोरे केकरो जोरे जा नहीं बहन जगह कथी करबै मारिए दे आ सुन एगो बात कह दै छियौ इमली जोरे घूमिहे तऽ इमलिए जोरे रहिए बुझले इमलिए के घरे चलि जइहे मुंह न देखाइए फेनु हमरा अभी से आ चुपचाप घर में जाके काना दूरी पर न कनियो लोग जानू तो सनकुट्टा उड़ा देबू सीधा जा घर में उठ जा घर में जाओ उठ चल घर में चल घर में पाँव पाँव करिए इमली आमला तोरा देखाबै छियौ सबके हम। टुनकी वाला कनका चल गेल तऽ कथी भऽ गेलै हम नहि रहबै तऽ हम जाइ छियै अपन नहि रह जाइ छी ठसकी कने कहि देबै चोरी भऽ गेल कतऽ जाइ छी कनिया हम जाइ छी जाइ छी अपन नहि रह कथी भेल दीदी आल हम नहि बैठ रहली उहे लगी मर्दबा हमरा चारि छोड़ी के मान मारल एहि लगी मारलक तू केना नहि मारलक कनिया हम केना मारियै मर्दबा हम सकब जाइ छी दीदी हम अपन नहि रह ओते रहब जा कनिया जा चारि दिन नहि रहबो नहि तऽ खाना बना के खैते तऽ अपने मन सीधा भऽ जेतै बुझला सही बात सही में कहै छी दीदी हम रहते मर्दबा टांग पसार के जाइ छी हम जा निमन से जइया कनिया है हमरा सबके मर्दावा रहतियन तऽ थोड़ि देते एके बाजू मे कुत्ता बिलाइके झगड़ा भेलै ओहिमे बिलाइके मारि देलकै तब गाड़ीसँ नढ़िया एलै तऽ नढ़िया कुत्ताके खा कथी गेलै करै छी रे मम्मी के देखी ना नढ़िया कुत्ता के खा गेलै ग मारि कऽ तऽ ऊ खाइ है हम कथी कहै छियौ से सुन न हाँ बोल ना मोबाइल कहाँ हो मोबाइल हमर चार्जिंग में हो हाँ तऽ या ना सुन कनी जीजा ला फोन लगो आ दीदी से बात करबै कनी जो हमरा बुते नहीं हेतो ओए सार ला हम फोन करवाओ नहीं नहीं हमने फोन नहीं करवा जो ना दीदी से बात करबौ ओकर नंबर हम अपना मोबाइल में नहीं रखबो नहीं हो के हमारा नंबर तो तोरा नंबर नहीं हमर मुंह में याद है हम अपना मोबाइल में सेव नहीं करबो ओकर नंबर सेव नहीं करिए देखी कर के आ उड़ा दिया होतो ना कहलियो ने ओकरा हम फोने नहीं करबो ओइ सार के बोली सुनै छौ त हमरा झड़क बाय उठो बियाह बेर में जे माने रहियो तहिया से सार हमरा जर नहीं बजे हो आ हम बजबे ना जे ओकरा तो रह जे भेलै से भेलै बीतल गप छै आब छोड़ दही ना हमरा बुते नहीं तो एक बार जे फोन कर दियो तो सार सौंसे गाम देखेते से देखी ना हमर छोटका सार फोन के नहीं नहीं जरूरी नहीं हम नहीं करो फोन जो नहीं नहीं कर तू हमर मोबाइल में बैलेंस नहीं छलैया तब हम नहीं केली छोड़ दै छियै आब करते छोड़ी अपने फोन हाँ जो भाग तब कुत्ता के एक आदमी हॉस्पिटल लऽ गेलै ठसकी ये ठसकी त किचु कहाँ चल गेली नौ गधैया के मार मार लिए तो एकर आदर सुधरल ये ठसकी छै ई कहाँ चल गेल रे फेरो न तऽ नैहरा भागि गेली उड़ि के के एकरा एहन बुद्धि सब सिखाबैत रहे? ठसकी छै गे मनो नहि लगी ठसकी कनिया छै तऽ कते नीक लगै ठसकी ए भौजी छियै ए इमली भौजी कथी भेल हमरा कन्या के देखलियै हाँ देखलियै तभिए जाइ छल तभी हाँ अहीं सिखेलियै जाइके हम कभी सिखेलियै हैं? कल चलि गेलियै तऽ अहाँ मारलियै ओकरा करा तऽ चलि नहि जाइ। सब चीज अहीं सिखैले। कथी सिखेने छियै हम आँय? कथी सिखेने छियै? सुनू ने, आब तऽ चलि गेली हमर घरवाली। हाँ। खाना पीना केना खबै? तऽ अपने बना के खायब, हाथ देने है ने दू दू गो। सुनू ने, हाँ। 2-3 दिन बना देती तऽ नहि होइतै? केना? खिया देती 2-3 दिन में हमर घरवाली चलि अतै। हम केना खिएबो? हम खराब छी कान भागा तऽ है से। तऽ अहाँ खराब छी तऽ की हो गेलै? अहाँके हाथके खाना थोड़ी खराब होतै। फेनो कही खराब बच्चा थी मारबो नहीं, हमरा कथू नहीं कहे, बुझला भागा तऽ से। ए बड नंगटी ही मौगी, हमरा बहुओ के भड़का देला। हमरा भूखले सही अभी ई मौगी। तोरा थम पहले जाइ छी बहू के मना के लाबे, तब तोरा सोझे न ओखरी में कुटली सोझे फेर कथी ला रुक। चुप। बिन बातक बातला मारैत रहे। कथी कहै छलो या? कतऽ चलि गेल छलियै? इमली दीदी लगनी बैठ रहल छलियै, तें मारलक। तही खातिर मारलक? ई सारा दुआ जे है सब दिन के ओहिने के ओहिने रहि गेलै। चुप, नहि कान, पहिले कानै छी। नहीं कुछो कर छी ते एते मारे, कुछो करबे तऽ कते मारते। आबऽ दे कनि, अंगना में टांग जे राखि देलकै तऽ ओकर कथी लागल टांग मम्मी काटि गाय? देबै हम। हवा दीदी कोने ओके लागे चलि एलौ। केहन गेलियै? ककर जनमल छी नहि जनमल छी, इहे मारलकै या। चुप। ए ऊ सार मारल के गा? हाँ। बियाह में तो ओकरा मार नहीं छले बनाज का, आब जे हमरा धोखो से पकड़े तो वही ना मार के हम सुता देबे ओकरा। तू चुप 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 भा दीदी, चुप भा जो। हमर देखी तऽ छुपा दे। हुनकर कान है। चुप, नहि कान, नहि जाय, नहि जिया कुत्ता। आब नहीं जेबो। हाँ नहीं जिया, चुप। ए तऽ मस्ती से रह, मस्ती से खो। नहि कान, चल चल चल। आ जाए घर में खिया दे। खिया दे, तू नहीं खेबी? हम आबै छौ चल। आब जे सार हमरा कतौ गलतियों से भेटलै ओकरा तऽ हम वही ने मारि मारि के सर के अधमरू कऽ देबै। हमरा दीदी के बड़ दशा करे की हम खा के कनि रुक। बेर बेर जे ई चलि जाइ छै। आ कहाँ गेली? चौकियो खाली है, बैग तो वाहे है। आ कहाँ गेलियै? के है? ओहो हम छी आवे नी। के है गे? जो तो की ठसकी। ससुराल में रह के हमरा मन रहिए कर 1 मिनट नहीं मन लग रहा। आ कहाँ गेलियै? आ रोक पर माय छी, गोर लागे छी, गोर मतार लागे के जानो मुरी पर गोर लगा। ई ककर कहाँ के जनमल नहीं। आ कहली है बेटी के न दै छी बुद्धि, न दै छी बुद्धि साफे। अहाँ के मतार बुद्धि नहीं तो देना हवा हटे। बीसो बेर होतिन भाई के आज हमरा यहाँ। मार छी बिन फालतू में। मारै छी के तोरा तऽ प्रेम करै छी प्रेम। ए ओना मार पीट के प्रेम कर छै। ओने हम करै छी ओने। जो माय गे देख सारा दुआ का अभी मुंह भभ कहिए। कान गेले 15 रुपया खन्नान के पसंद कऽ लेलकै। कत्ता से हमर किस्मत में बैठ गेलै कोई फुट्टा। किस्मत किस्मत तोर ठीक रहो तब तोरा एहन दुल्हा मिललो पामर फूल। ए चलबे कि ना घरे तू? कैले जेतै हमर बेटिया? कैला मार खाइला। मार। राति धुसैत रही। कथी कहै छी ओखन ती हमरा बम बम से पंगा न लू अभी की? अभी भदबो साक्षात भदबो चलि अतै तैयो हमरा घरवाली के ले जाइ छै कोई न रोकि ए सकिए। अपने मने नहीं जेतै हमर बेटी ये बे न जतै अभी न जबू तोरा अभी देखबे तू। कहलिए नहीं जतै तो सुनलखिन चुपचाप दो। माया हटू, माया हटू यहाँ से। हम नहीं हटब। चल। चल। कहै छी हिनका चल ले कहै छी से बात कर। चल नहीं आया बेकाओ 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 चल। तू दिन नहा दे चल। तो सुनबो न करे। चल चुपचाप भाग भाग क्या तेरा अपन घर तोरा नहीं मन लगत रे। चल अपना घर चल। ये ना सुनती नहीं जते हमर बेटी। चल चल। अरे सार महीना तोरा दिलक पहिना हट गेलै रास्ता में से तू। रे सार कुत्ता तोरा दिया जूता हैं? ले बेच हम चप्पल छोबी पहन। तोरा हमरा तो मुंह न देखे के मन कर। तोहर छोड़। ए तू छोड़। घरे के लाली। चार बहन के बियाह कर देली हम हो गेली तोर जीजा बुझली। कला का थकल मैं एकरा समझा दियो, समझा दियो एकर जीजा गुंडा है गुंडा। तोरो सार गुंडा हो अते बात याद रख ले तू। ए तेरे रे एना कला बोलित रहे तू। तोरा छोरा के मेहमान कर। छोरा बोली एकरा खाला उड़ा दे छोड़े के कहियो। हम एकरा मार छोड़े के कहियो पहले। चल छोड़। छोड़ दे। ये ना जो डके जे कथि रे साले। हमरा घर में भी तो लाठी ला लाठी ला लाठी है एकरा। हम कथी कहै छियौ? जाय दे पगलवा के जाय दे समझा लू मायो का समझा लू रास्ता लगा के तू लाठी करन छी धरे लाठी में भेटी सरकारी मगज हम गरासा लेके काट देबे हम सार के मरबे करबे तो देखी जी ए सार तू हमरा दीदी के जन दशा करत रहे छी एकरा समारब कि न समार कथि रे तोरा कथि अरे भाई कथि अरे अरे सार अरे दादा के मार दे के बच्चा रे के ई छोटका सारे हमर तय पर मार छै। अरे अरे बाप रे अरे के बच्चा रे के ए सार के मार दी झटका रहती तो खून। अरे बच्चो, अरे बच्चो। फिर जो माँ के शंकरवा पिता है वो मारो देते मरता के हमरा बचल छोड़ दी ना भाई। भाई नहीं छोड़ो साथ फिर तुम्हारा दीदी के दे में फिर भी ना थोड़ा तो हमने छोड़बो तो नहीं छोड़। जीजा हमरे सारे कल मारी छै हमरा। भाई रे भाई छोड़ दी ना तो जीजा हमरे तू साइड ला दीदी आई एक हमने छोड़ो छोड़ो नहीं। इसका के चरो ने के चरो ने छोड़ दी ना तू हट ले तो तोरो मार ले तो कह देलियो। छोड़ दी ना नहीं तोर मारी सार रे। खुनिया छोटका भाई तो छोड़ दी ना की भर के ना तो जीजा हमने गए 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 तू ही बात बचे हमरा देखी तो माँ के केना ही बात करे। पागल छै पता छै मारे छै त बड़ नीक लगै। हाँ। आँय? ई सारे सार बता है दीदियों के मार दे छै कभी। देखै छी सार कते प्यार करे हो तोरा बचबे हो आ तब तू जे मारत रहे छी क्यों ना तो हमर सोहाग है माय। तो सुहाग है तो समझा के रख हे सुहाग my, के हे। निर्लज ई सार बुझ तो ई बात। जरा के ले जाओ अबे सार के ले जाओ यहाँ से। फेरो हमर बेटी के दशा करबै। ना अब ना करब आँय, अब ना ककरो करब। हंसबो मलबो नहीं है, करतै। अब ना करब दशा के अब तब कहियो तो ना ना दशा करब। करबै सार के बटो नहीं यहाँ से। चल ले एकरा। ले ठीक से जो गए। आप ला जो बना के कहियो चलो निकल मार के कनु खुनिया आबि। आप जे सार के घुर के ना तै दिन तोरा चलो मार चलो देबो। देखी छी उ सार के ना कहै छै। कनी ख्याल अथी हम ना खाबे माई हमरा जाय तू चल के चल तू ना रुक। चल मम्मी चल जाय दो ग्राउंड पे। नखो तो छोड़ दे तो कथी बुझै छियै हम ना चलले रहली हो तोर छोटका भाई खुनिया काट के बुट्टी बुट्टी तो सार कर देले रे लो पकड़ लेले हम। छूट दिया बुट्टी बुट्टी काट के धो दो। चलो पहले तू घरे तब तोरा हम देखब चल। कथी फेर मतलब मारे के विचार हबे ना तोरा ना शंकर भाई चुप ना चुप ना मारबू ना तोरा आरती उतारबू अब चल ना।